तोरा छोड़ दे ई जोन के तारा घर वाला के मार देलकै हो बाबू तोरा के बैठ सब दिन लोग के तू दुसला अब करबा के कर बुरा आ तोरे घर में दुनू बेटा केलका खूब लड़ा की करबा हो चार देबो के मगी चार देबो तोरा हो बाबू तू हे कह हमरा बहू के किया खोजा रही छी कर दी ये दाई मूंग के दाल आई उसैन देलियै हन आ एकरा सिलौट पर पीस देलियै हन आ नीक से एकरा पूरी बनेबै कि नया सीजन छै भौजी छी ये ये भौजी हाँ चुना लगबा के देखलिए हन यो झूलल बौआ कथी लए एते खिसियाल छी की भेल जे खिसियाबै नहि छियै खेत गेलहुँ तऽ के पूरा मूंग के चना देलक पत्नी वाला सब से ओकरा में जे कोनो छाइक नहि रहैया सरवा के से तऽ छैहे बकरियो वाली सब बड उछन्नर करे छै हमरो दू कट्ठा में जे मूंग छै सबटा चरा देलकै आ कहऽ लए गेलियै तऽ लड़े लगलै हमरे से ससुर से हमरा मारि कऽ लेलकै बुझल आ नहि जे हमरा ये हम कते देखिए माल जाल के देखनाइ अमहर में जे अथी सब देखाइ अमहर में जे हमर बौओ में जे तबाह रहैया ओ सरवा के कोनो ध्याने नहि रहै छै कतौ बुझी आइ अमहर से अमहर टूर मारै छै ओ हाँ सही बात कहले कहल कि हमरे घर में टीवी देखे है अरे टूट के अहाँ घर में टीवी देखे हाँ टीवी देखे है कनी बजा दियौ ने कनी अच्छा बजा दे। यो चुनालाल बौआ छियै यो यो बौआ एम्हर अइयौ ने यो यो अहाँके भाय बजाबै छथिन रे चुनालाल बा रे कत्ता घुसल छले जल्दी निकल रे आ तागरी गाय छोड़ा देबो हम तोरा आए तो कथी देखा देबो टीवी अथी सिंघरिया सरवा आज तू पहले सरवा के तक की करै छी घर में रे निकल रे की भेला हौ की भेल है की भेला तोरा काम धाम पर ध्यान नहि रहै छौ रे है कोन काम धाम पर ध्यान रहती कोन काम धाम पर खेत पर बकरी सब मुँह चला देलकै हन हाँ तो चला से नहि देलकै तऽ देखही हम हम की करिए देखे ला नहि जेबै रे है खाली टीवी देखना हम किया जइए देखे ला हैं कोना हमर बहुत ही या जे हम भाई हमरा सबटा काम धंधा पर चिंता सरवा नहि तनी सब काम हमही करियो रे है हमर देखनाइ जो हमर मांगो जाल हमर हमर बउआ तबाह रहि जाय अच्छा तू अपने जा जा अपने काम काज कर यो ठीक है तो कहे है घर के काम काज दुनू भाई न मिल के करबै आय उ खेते में जाइ छै अहाँ घर के करू अहाँ उ घर में रहै छथिन तऽ अहाँ कनि माल जाल की के कहू भौजी एको रति काम धाम पर ध्यान नहि छै एको गो हमर बुढ़बा छै हे बाबू। हे हे ये ना जा जा क्या क्या हम करै छियै रे? कथी कर ले हैं? जा, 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 दुनू लड़ू तू नहि ये बात नहीं हमरा ना तू ने जा जा बा भैया है कहियो तो हैं पौने धी पेट लगा छी हैं अकेला पेट छिबै कतौ पानि लेब हम तो देखियौ, ई गलत बात कोनो हमरा बहुत देखियौ, नहि चलते कोनो गलत बाल बात बच्चा यऽ। या जे कानतै सुनै कमा खटा के देबै अहाँ की दोसर आंगन के छियै आँय अगर जे मानि लिअ बहु नहि धी छै ताहिके मतलब की अखन अहाँ केने रहबै तब ने हक रहत आगे जाके अहूँके कनिया के हक रहत कि हमर घरवला केने छै अहाँ नहि करबै तऽ अहाँके देत देखियो अखन तऽ हमर बाप जिंदा है आँय? हमरा तऽ कमा खटा के खिएबे करैया हमर हे बाप भगवान ये है तऽ गलत सर बात। बाप पर छी ने, इएह चालि हम पर कोनो तोरा इएह चालि पर ने विवाह करबा दै छौ देख इएह लियौ। चालि पर तो देख लियो बहुत चालि केना पर के बाज खराब रहल है, हमरा ताना केना मारि रहल है की करबै? सोझे लल्ली पकड़ लेबै हम नहि बुझबै बोल गलत बात बोर भाय छै बोर भाय अगर समझाबै छै तब छोट भाय ओकरा अहाँ एहन बात कहबै समझा दियो ओकरा समझा दियो ऐ, तू कमाइ दै छी किया रे? कमाइ पर ध्यान नहि किया दै छी जो बात सरवा मारता मारता गैर फाड़ देबो कैसे छोड़ मर्डर कऽ देबा मर्डर कऽ देबा ठीक हम क्या कमाइ ला जी हम क्या कमाइ ला तू जी कभी भी नहीं कभी हम क्या कमाइ ला जी खाइ नहि छी रे खाइ नहि छी सब तोहर की कमायल खाइ छी कि बाप के कमायल खाइ छी तें का मन बढ़ा अहाँ देने छौ दुनू तोरा रे। आदमी लड़ू ने अहाँ के जे ई भाय बात कहि रहल है तऽ कोनो अहाँके खराब नहि कहि रहल हन आइ अहाँके भविष्य के लिए बेठुल्ला के तरह गाँव घर में घूमै छी ओहिसँ नीक नहि हैत काल्हि होके अहूँके घर बसत आ एना जे नहि कमेबै धमेबै मौगी रहत अहाँके अंगना में नहि रहत छोड़ के चलि जायत ताहि चलते अखने से काम धंधा करू हम सबटा बात बुझै छी तू सब की तू है बुझै छी रे हम पुरबा छी रे अरे हमरा बियाह शादी हेतै ने बहू हेतै ने घर में तऽ हम सोचि लेबै हम कतऽ से ओरे कमा खटा के सरवा, तू खिएबै, सोचि ले। से हम सोचि लेबै बुझलियै भौजी जे जो हम बाबू के कहै ले हाँ, तऽ जा ने। नहीं पाती पाती तो तक बात तो जा ने तऽ। जा जा ने। जब जा रहल छी बात करैया हमरा रंग तुम तो मैं लायल छल देखियौ अहाँके बड़ भाय है आ जे भी चीज समझाबे तो अहाँके कोनो अहाँके लिए नीके समझा रहल यऽ। आ एना जे अहाँ मानि लिअ कतहु छुपका आके बैठ रहबै, मानि लिअ आइ हमरे अङ्गना है तऽ हम तऽ अहाँके भगा नहि देब, लेकिन नीक बात कहै लए आयल छल हन। अहाँ जाउ, अरे अखने से केने रहबै तब ने हक रहत। है कथी नीक बात कहै लए एलियै है? अहाँ रह देब कि नहि अपना अंगना में टीवी देखे देब कि नहि? यौ कि अहाँ बेला देब हमरा? यौ बौआ, कहै छै अंगना में आबे आदमी के केकरो थोड़े दुश्मनो के दुश्मन ताहि के दुआरे पूछ के भौजी पीढ़ी दै छै। किया भऽ गया? अहाँ जाउ, पूरी बनबै छलहुँ बनाउ। ऐ, सनी देवन अमलेश पूरी के मारि रहल छलै, ताहि दुआरे हम कनि देखै छियै, छुटि जायत हमरा। एकरा चक्कर में हमर जे छै कामो रुकि गेल है, पूरी बनायब। अरे उठेल पेंशन भ गेल टेंशन, घर कोना जेबैयो? अरे देबै न पेंशन भ जेतै टेंशन, कोना क खेबैयो? भोरे गेलियै वृद्धा पेंशन उठाबै ला बैंक में, जब बैंक में ततेक नहि भीड़ लागल छलै जे बुझियौ जे है अखनी साँझ के हमरा पलखैत मिलल हँ, साँझ के पलखैत। एहि पेंशन के पाइ लऽ जा रहल ये हन आ घर पर जे है दुनू बेटा बुझियौ पाइ लए झगड़ा करते हमरा से। बुझियौ तऽ ई बुढ़वा पिलसीमे हमरा मिलै है कऽ 400 रुपैआ महीने महीने, तऽ ओहि पाइके जोगा कऽ रखै छी जे देही मेहीमे काज देत, दबाइ बीरो करब, सतुए खरीद कऽ पियब। आ से की कहै छी, बेटा पुतहु जे है ओ मारि करै है पाइ कौड़ी लए। आ कुमरका जे एगो बेटा है से तऽ बुझियौ धोती खोलि दै है पाइके चलते, पाइके चलते। कहाँ गेलियै? की बाबू भेल? कतऽ गेलै हन? बाबू तऽ भोरे गेलखिन वृद्धा पेंशन वाला बैंक से, अभी लए कहाँ एलखिन हँ? अभी तक नहि एलै हन बाबू? नहि, खाना उना नहि खेलखिन हँ, भोरे चलि गेलखिन हँ। बुढ़बा के तऽ नहि तऽ फुराइ छै। खा पाइ आगे में के पानी दै छी। खानाइ सब छोड़ छाड़ के अखन तक नहि आयल। लिया, पी बाप लिया। रे बाप, पानि की हमरा दै छी? बाप कलुआ हमरा पानि दै छी आइ। एते किया गोसाइल छी? छियै ने हम सबसे मूंग खेत गेल छलहुँ घुमै लए, से पूरा बकरी सब चरा देलकै। पूरा मूंग चरा देलका? तऽ चरा नहि देलकै। हाँ देखी, कहले जे 5-6 किलो मूंग हो जेतै तऽ दालि चलतै क तोगा मुआ के साल। एको बेर अहाँ जाइ छियै देखैयो ले? हम नहि जाब खेत में, अहाँ के भाई नहि जा सकलक। हाँ चुना लड़बा या से बजे एते अथी से नहि छै, एको रति ने ध्यान रहै छै। ओकरा कथी ध्यान रह? आय ओकरा ध्यान रहतै? ओ तऽ इन्ने उन्ने अगने अगने बौआइ छै, तऽ ध्यान छूटे तब ने मोबाइल लऽ कऽ भरि दिन ओहि अगना ओहि अगना घुमैत रहैया क। दोसर ओतऽ जाइ छै टीवी देखै लए, गंगापुर वाली चकरापुर वाली जतऽ जाइ छै आ गेल देखै लए जाइ छै। हुनकरे घरे तऽ जाते जाते दिन जेतै, घर में खाली एते खोजे भौजी खाना बनेलियै, ई चीज केलियै, मगर ओकर ध्यान नहि जे घर के काम केना होतै क धनिया। सब काम हमही कर जाम, हर मानो जगी के देखनाइ, हमर के घरो के घोर जोड़नाइ तोड़नाइ सब काम हम करियै। ई टूर मार के सरवा आइ हम जब बोलबै कुछ तऽ अहाँ कथी के हमरा भाई पर बोलैया, तऽ ओहिके चलते हम नहि बोलै छी। किया जब बदलाम होय? आँय? आबै छै बुढ़वा बाबू तऽ सब बात हम ओकरा कहबै, हम आ छोड़बै नहि हम ओकरा, जते बुझि रहल जा छोड़। तू हमरा घर हाजरी नहीं, से बात कर? हम केकरो से नहीं बात करै छलियै, हम नहीं हम माय से बात करै अच्छा छलियै। तू भरि दिन भरि रात तू पति पत्नी के ऐसा लड़ाई भरल आपस में, तू बीच में के छा बोले वाला के छियै? अरे गांव का समाज छियै, हम समाज छियै। समाज छा बस गांव में रह। बेचारी नारी पर हाथ उठबै है का? हैं है आदमी नहीं छाड़े खर्चा का छा तू? हैं फेर कह देलिया ना, आपस में हमरा दुनू के लड़ाई भरल, बीच में तू नहीं बजा जा, तू जता जाइ छल तता है हम कर देबे। हैं पंचायती में रोज आप हम कथी के? पंचायती में कथी के? अपन घर के टेटा निहारा गान यदि न त लड़ाई होत रह, झगड़ा होत रह जे कथी होय हमरा एगो के त बियाह भेल है, एगो कुमार ठेला जे बौआइत रहे अपन टेटर पर निहारा गन। रे हमरा घर सन के त जे पूरा गांव में नहीं है व्यवहार। हां हां, देखै छिया, देखै छिया कहां हमर पुतौ धरैया, कहां उसारैया। हां, समय आबे दा, समय के हम इंतजार करै छियै, समय के। समय अपन टेटर निहारबे कर दस, तू जाय तो से अथी नहीं कर तू, बुझला कि ना बुझला? कन्या उठ उठ रे, यहाँ सन के महिला है जे एहन मर्द के झेल रहले हैं। आय हम सब त टांग पर टांग चढ़ चढ़ हे कदला हमरा बहू के तू चढ़ा नहीं कदी नहीं तो देखला डंटा कदा हमरा बहू का चढ़ावर उल्टा सीधा बात नहीं बजला। नारी शक्ति के तो नहीं पहचान एलो अभी तक। आबै है पति पत्नी के झगड़ा में अथी करे दही में सही देला, नारी पर हाथ उठबै छथि का? ऐं अपन घर के टेटा देखबे नहीं करे, बेटा अगने अगने टीवी देखे, मोबाइल देखे ला छुछुआइत रह जा, अपन अथिए नहीं करे है। आ दोसर कथी केकरा नाम है केकरा नाम केकरा जाता बेलापुर वाली बोआइत रहै या ओए अंगना मथुरा अंगना बोआइत रहै जगह जगह बोआइत रहै बाप बोल की मारे जाए हमर बेटा आय आज इनके बाद नानी पर हाथ नहीं उठा तू सकै चल जा यहाँ से जे कह देला हमरा यहाँ से जा तू तो तो दे छता समाज में रहै छा त जाए तरीका से रह बात कर रही है कता कता से चल अभी चल चल तू तोरा बाप के फोन कर छो मैं के फोन कर छो तब तोर लेने नहीं राखल चल। अरे वाह जीत फिल्म देखा लिए बाप रे बाप मजा आबि गेलै ना ना भौजी कते या खाय ला लाओ तऽ कनी कहाँ से खाए ला दी वहाँ के ला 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 कहाँ लागी तब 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 बना के रखने छे से आ मारो बा एना किया बाजलू ये आँय किया हमर घर के आदमी नहीं ये जे यहाँ आदमी छियै घर के त घर के कोन काम कर छे जहाँ हमरा पहिले कहू रोपै काम करबै तब देबै खाय ला यहाँ कथी नहि काम- रोपै आ रोपै कर से टटका टटका तब से तब तक खीर बना के अहाँ के तब आँय, मुझसे जबान नहीं लगाओ कथी जमान नहीं लगबै आ फिर देखू अहाँ के सैयो हमरा पर दमस के गेल हन अहाँ नहि दमसल करू हमरा नहीं बोलते नहीं खेत बाड़ी जे है उ 3-4 कट्ठा मूंग छलै बोले पूरा मूंग चरा देलकै बकरी वाली सब तहाँ जाके नहीं देख सकले छला है चला देलकै चला देलकै हमरा की जाइया है हमर की जाइया ओ त चरा देलकै त चाहे कहाँ से दियो अहाँ के ना तोरा ना बुझा कऽ के कहाँ से दियो आ ए बेसी बाजू ना लबर लबर कथी नहीं अरे बाजै? बाप के दू गो बेटा है आ दुनू के हिस्सा होता है ओहो, बगैर कैला धैले बौआ के तब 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 मुँह आलू का दे दे ना खा हम लेतै। कथी ला करे बड़ा ला नीमन होतै। हम कथी ला करे ला जियो गे? नहीं तो हम पका देबै गे कोनो हमरा बियाह शादी भेल है कोनो बहू है कोनो बाल बच्चा है जे हम नहीं, काम बियाह कमा शादी भेल ना तैयो अपना पेट लागी लोग करै छै लुरु खुरी नहि करू कहै छै करू तऽ लुरु खुरा हुरु तऽ दुनू साथ के से होइ है समझले बेसी बाजब सोने कपार फाड़ देबा खा कपार के हमरा घर भाग। घर दर घर दौड़ा बाज। देत अहाँके बाज। नहीं नहीं करू पहिले कह दै छी देखी तऽ की पूछै छी हम अपना घर में लाके फोन कर फोन कर जकरा बजबै कह बजा बजा आज देखै छु आज सार का हम उफड़ जाइए लेबै बजा जकरा बजबै कह हेलो हैया कहाँ छै या गान अहाँ धोइत रहबै पोखरि में गुरु के ना जाऊ मर ना जाऊ अहाँ के भाई आके हमरा संगे हाथा बाही करैया का आँ से करे के अब एक तब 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 से घर में ढूंढ ला हम कहाँ से तब से तब से दुखा ले जा आँ जल्दी आओ हाँ आओ हे बजा लो आज आओ आज बजा लो फरिया फरिया लेंगे हम फरिया लेंगे हम से कमजोर क्या समझते हैं सैनुआ का बात कहेगी आ ओकर बहुओ बात कहेगी हमको आ आब दी सार के हमरा लोगन ने न न करू हमरो को नहीं, न नहीं, बेसी बात- भाई करहु कर बेसी देलियो बात मत तू हमरा। देर से तैसे इज्जत करै छी न त नहीं। मार के खरियान क देम गर्मी हमरा लंग नहीं देखा नहीं तो गर्मी झाड़ देबो तोरा हम अपन गर्मी अपना पास में रखू सब कह देलियो हे, बेसी बात मत। हाँ, की बुझै छी? हां मारू का फुटपाथ बाप रे बाप हमरा घर वाला के मारू तो हम बुझ लियो बेलमुंडा का सुहा के कपारे फाड़ जुआन कट्टा के नाम पर भाई जन होय है बाप रे बाप तोरा छोड़ दे ई जोन कट्टा रे घर वाला के मार देलकै हो बाबू मर के जोन कट्टा जोड़ दी हे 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 शर्मा अरे ई कोना तनी भरल अंगना में ई कोना तनी भरल मार दे जा पूरा छोड़ दे रे मार दे जा पूरा छोड़ दे मार दे जा रे आग तक उठला दुनू भाई हां की पूछे जा आग तक उठली हां सब के तू मर बड़े राजा हां बोले मिल कर कुमार का तू अथी कह देलही बाप रे कुमार मार दे सब के देख, मिल के मारा हमारा जीता जिंदगी घर में हार खरखट नहीं कर आ झगड़ा झांटी किया न हरान कष्ट करिए की बात है हमरा कहला हम घरे दाड़ी रखे जिंदा छी। पूरा कब हम कर हमरा अलग कर अलग कर हम अलगे रहबै। नहीं तो साथ हम कर ए, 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 मार दे सुन बहुत अच्छा बहुत अच्छा बहुत अच्छा फिल्म है सिनेमा खूब चल रहा है की बहुत अच्छा बहुत खूब बहुत खूब बहुत खूब ए, की तू आगे छुटकी लै छियै ना ने छुटकी छुटकी लै तू छियै जा चला हमरा घर पर हमरा दूसे ला हाँ। जा अपन टेटर देखा देखा जा भाई भाई में पटाई नहीं पड़ रही है सब घर में होय है सब घर में दोसर के नहीं दूसरे का चाहिए हाँ। हाँ। सब घर अरे में। सब दिन लोग के तू दूसला अब करबा के कर बुरा अरे सब दिन लोग के तू दूसला अब करबा के कर बुराई आ तोरे घर में दुनू बेटा के का खूब लड़ा अब की करबा हो हे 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 सुना हो काका अब की करबा देखा घर के लीला हो तो ई बात नहीं कहतो कही चुआ लड़के बेटा बड़का पुतहु लड़ाई है। प्रतिष्ठा वाला तू छा ना, बड़का प्रतिष्ठा वाला हमरा हानि होत कहबै का छी तें हम? दुआरे कहे दोसर के दूसरे से पहले अपन टेटर देखे के चाही, तकर बाद दोसर के दूसरे के क्षमा चाही। करिए, जे कहलिए, क्षमा से करिए। कहलिए। छोड़ावा दे, मरि जेतै बात दूसरे नहि के। कहिए। के आयल हमरा घर में पंचायत करे? पंचायत के काम हम कहला, हम कहला, हमरा एतऽ से पंचायती के काम हमरा घर में। सोझे मारि देबै जाइ। हाथ धोइ छी अहाँ। छोड़ दे। राखी राखी हे, कुमार का बाप रे, रे कुमार फिर नहीं। दुनू श्याम के फाड़ि देबै कपार। फाड़ि देबै नहि कपार। रे, रे कथी छोड़बै नहि। हमरा पहिले हमरा कह न रे। गार्जियन कोनो भेलू नहि। हे, ई दुनू श्याम हमरा पैज लेने है, मारे ला छूटे जखन तखन। रे बड़का बड़की की बात है? कुछ हमरा काम करने का क्या दुश्मन हमरा कहू अनाज के? पहिले। हाँ? कोनो काम धाम नहि करै छै बाप। खाली भरि दिन बेल्लापुर वाली तब तक टीवी देखे छै। टीवी देखैत रहो। हाँ, रील बनबै छै, अथी करै छै। अरे कुमार का तू किया जाइ छी टीवी देखो तहन हमरे? जाब जाइ नहि, छी? जाब नहि। हमरा टीवी देखे के शौक है, हम जाइ छी अपन, हम एकरा घर में घुसै छियै, एकरा घर में टीवी लागल छै। सर हमरा घर में चाहिए। घर के राज काज टीवी देखे जाते दूसरा के घर, तब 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 तक खाए हमरा घरे। तब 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 बुआ के मुंह झरका दे, मुंह पका दे। चार देबो के मगी। चार देबो तोरा। खोचार के देखो। मर जाब हम, कपार फोड़ के मर जाब। सब के तू कोन बढ़े ना। एना जे घर में तांडव करबही त हम जियब, हम जियब केना तो घर में? आय बाबू, हो बाबू, तू हे कह हमरा बहू के किया खोचारै छी? से की बात ए छै? खोचार किया खोचार तो किया झगड़ा करो तोरा बहू के? खोचारबै नहि। आय खोचारबै नहि। नहीं, नहीं, सब नहीं, कर, किया खोचबै? ऊपर ऊपर किया करे हो? देख, ऊपर ऊपर नहीं। चुटकी पर लाइ धऽ दे त चुटी जरूर काटि लै है का। आय अब तू बड़ भाई छी, उ छोट भाई है त छोट के मम्मी त बड़ छोड़ देतौ। ये हमरा नहि गुदा नहि ये, सीधा एकरा हम पाइ के दबै से तक दै छियौ। देख कोनो काज स्थिर दिमाग से काज कर, बुझली? ए सब बच्चा क्या हे आय खा ऊपर ऊपर करै छ। हे बाबू, हम नहि रहबै। जे किछु होतै हमरा कह। फाड़ि देबौ तोरा। हां तोरा फाड़ि देबौ, सीधा छोड़बौ ने रे। दोसर ने फाड़ देते। फाड़ि देबौ तोरा, फाड़ि देबौ तोरा, देखा देबौ। अहाँ सब चुप रहू। खाली जाइ दिन तू पकड़ा जो हमरा। घर में डोमा से बजे कोना रे। या सुनू ना कथि कहै छी। एक राउंड भेलै मारि खत्म, आब दोसर राउंड हम करवा दै छियै। चल भैया, हौ भऽ गेलै झगड़ा शांत। हौ ए भौजी। कथी है या? झगड़ा शांत भऽ गेल? हां त होते ने झगड़ा शांत। एगो बात कहू, कथी? लेकिन अहाँ दुनू जे है ने एक नंबर के कुत्ता कुत्ती छी। हां काल हुआ बाजा कुत्ता को। अरे हम नहि कहै छी, हे। अहाँ के दियोर कहै छै चूना लाल के हमर भाई देखियौ। भौजा एक नंबर के कुत्ता कुत्ती है कन। बे तू जा दे गेली सुने ला रे, हमरा भैया को त कुत्ता कुत्ती। एकटा बात हम एलहुँ हँ अहाँके कहै लए, अहाँ सबके कनको ज्ञान नहीं है? हैं? जते वृद्धा पेंशन वाला रुपया उठबै है सब छोटका के दैया चूना लाल छोड़ा के। अहाँ सबके कथी दैया घंटा? हैं? जिंदगी भर अहाँ सब खाली खेती पथारी करत रह, घर में लागल रहू आ सबटा रुपया ओकरा उठा उठा के दैया। अरे तोरी बहिनी, वृद्धा पेंशन वाला चूना लालबा के दै छै। त दै छै ने कोन महीना में वृद्धा पेंशन बाबूजी छोड़ा के देलकै अपना सबके हाथ में, से अहाँ कहियौ त? सबके बुढ़वा के के अथी कऽ देबै हम। हाँ, आखनो रुपया जे छोड़ा के एला हन त गेल हन चूना लालबे के दै ले। ई दोगला बुढ़वा हमरा नहि देत आ चूना लालबा के देतै। लौ पैसा निकाल। ठीक है, लेके आबै छी। अच्छा छोड़बै ने बुढ़वा के, नहि हमरा के सीधा फेंक दम त फेंक का। लौ लौ कने छोको। आ ये की करबै ये? हां पिजिया पे है। हां पागल आ गेल ये, पिजाबै पिजा गेला त ईटा है पर पिजाउ ना। हां तै पर नहि पिजा सकै छै, यहाँ के जा। हे भगवान। है है त पीठी पर पिजाल जाय है। से देखियौ। पिजाबै खातिर कोनो लोहा अथी पर पिजा है। अक्का त हम के तामस में छियै, ते हम तामस नहि में छह, समझ हाँ? आबै छै। तामस में छह त तू टेंशन नहीं ला। हमरा त के मिर्गी आबि जाइ छै नहि त ठेका। मिर्गी? ए मिर्गी के इलाज है हमरा पास, तेहन चीज रखने छियै ने एक बेर सुंघा देबा त तोर मिर्गी खत्म भ जेता। खत्म भ जाइ छै? हां, एकटा ओ। सोनल मोजा हम रखने या छियै, सुन ना, कते हाँ, महग हमहूँ एक बेर कुछो सुंघा ले खत्म लिअ। भ जेता। ल ले रहा कोनो। ठीक, हम पिरिया ले लै छी। ल लिअ। लड़ाई होते त बुढ़वा के कपार पर मारबै, आ नहीं त बैठ के वहाँ से सुनबै। चलू सीधे में चल। पाइ नहि। जाओ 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 जाओ। बाप रे बाप, आब मजा आयत, आब एते मजा, आब एते मजा। ई दोगला बुढ़वा जे है ढोरबा बुढ़वा घरे घरे अगने अगने जाके आइ किया लड़ाई करै छी, एना किया करै छी, बहू के किया मारै छी, सै के किया मारै छी, my के किया मारै छी। आब जब अपना घर में लड़ाई भेलै हन तब आब बुढ़वा के पता चलतै, खूब थुरते अपने बेटा पुतोहु में। बाबा बुझा पकड़ा गेलै हन। चलो कटि जाब रे, हे कटि जाब हम। हे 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 नहीं लिए तो हम तोरा छोड़ब। अरे बाप रे, हां कर दियो। ये कटि जाब रे, कटि जाब रे, कर देबो। वृद्धा पेंशन के पैसा किया देलकै कहियौ? बचिया, ए वृद्धा पेंशन के पैसा ना यहाँ के देब हाँ। ना ओकरा देबै। चुना लगा के दै छी से बाबू। हम अपने देही में ही खातिर रखने छी, ओहिमे से फूटल कौड़ी नहि देबौ। तो ओकरा किया दै छी? पूरा पैसा चुना लाल हमरा के दै दुनू छै। प्राणी के हमरा सबके एगो हम रुपया नहि दै किया छथिन। देबै? आँय, तू बेटा ओ बेटा नहि, आँय, दुनू के देबौ हम। तो हम अपना- तते ने करा दै छ ओकरे, तू हमरा किया नहि दै छ दुनू प्राणी? ककरो नहि दै के हाँ वृद्धा पेंशन वाला पैसा। जा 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 बाबू जा। तू हट गेला, तू हट गेला। सीधा पानि जा दे। बाबू के खा के छोड़। अच्छा, पूरा अच्छा, खबर है। अच्छा, काट देते। हाँ, फिर पति पैसा लग- लेने में मोट हुआ। बाबू आ फटका का अरे रे का हे, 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 देखा काट देते, हम मार खुदाई के सीधा फाड़ दे खुदी बाबू एना कर। ए शर्मा रे, ए कथी ले तू सब एना करै छ रे? देखी वृद्धा पेंशन वाला जे पैसा हा आ से हमरा दऽ देतू, बुझ गेल? आगा दुनू श्यामो के नहि देके। तोरा नहि देबौ पाइ। हम वृद्धा पेंशन के पैसा ना तोरा देबौ ना एकरा देबै हम। हम तऽ लेबै हम अपने वृद्धा राखब। पेंशन हम तऽ लेबे केना छोड़ि देबै? अपने राखब। लेबै पैसा। बाबू बात बुझे के कोशिश करा, हम तोहर बेटा छिया हो। हाँ। तू हमरा दे। तो हम नहीं छियै बेटा रे। ओ, ई बेटा है, हम सब बेटा पुतहु नहीं छियै। बाबू, सब एकरा देबै कहलियै तऽ हर ओहिमे साल से ना एकरा देबै पैसा ना पैसा एकरा देबै। पहिले, पैसा पहिले पहिले। हाँ। तोन हमरा नहीं देबह तोन खाइ तले हम किछु नहीं देबह। हाँ। खेला नहीं देबी? नहीं, किछु नहीं देबह। तऽ ठीक है, तू दुनू प्राणी खो। हाँ। हमर छोटका बेटा है ना, ऊ खिएतै हमरा। हे ऊ खिए। हे बाप का याल हुआ, हम तो दबा जब वृद्धा पेंशन वाला पैसे नहीं दबा त खाइला कता से दबा हो, खाइला कता से दबा? मन तो है यार कि तोरे हम दे, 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 दे। सबसे पहिले मारे दिए सबको। सबसे पहिले बाबूजी के सबसे मारब, मारब, पहिले मारब। लागल छै। मालूम वृद्धा पेंशन केना से जिंदा भऽ गेल? केना ने लाओ? तोरा कहै यो छै झुना लाल, यो झुना लाल, गे दाइ, गे दाइ, यो बता भऽ गेली हन अहाँ सब, आँय? एना जे लड़ै छियै। गे दाइ, गे दाइ, यो यहाँ जे ई कत्ता लऽ कऽ दौड़लियै हन, आँय? बता तऽ ई ई काटबै तऽ केकर कटतै? ई तऽ हमरे कटतै। आ ई केकर कटतै? इहो तऽ हमरे कटि जेतै। तऽ बता छी, जहन बुझि रहलियै हन तऽ जहन हमरे कटतै तऽ भाय के खून कऽ देबै तऽ अहाँके की भऽ जायत? आँय? ओहिसँ की भऽ जायत? कनिया भने यहाँ बीच में चलि एली, नहीं तऽ हम मारल जैती अखनी। हे, मारल जैती। ठिल्ला तोरा सब जे जवान मारे पर चढ़ल लागल छौ है। देह पर, आँय? सब हमारे पर कहै नहि लागल। छै। लड़े में है तऽ तनास भेल, हियाँ बात समझिए नहि रहल है। है अहाँ जे बाजै छियै, अखन हम छोटका बेटा छलियै एकर कुमार बार, तऽ ई हमरा देतै ने वृद्धा पेंशन वाला पैसा? एना केना अहाँके पैसा दऽ देत? हाँ। आँय? कनिया अहीं बुझियौ, 400 रुपया जे बुढ़वा पेंशन सरकार हमरा दै है, कथी लए दै है? आँय? अरे उ तऽ वृद्धा पेंशन सरकार एहि चलते दै छै बूढ़ वृद्धाके ताकि जे उ जे छै अपना बीमारे कोनो भऽ गेलै, कोनो बेर बेगरताके लिए ओहि देही चलते नहीं सरकार देही नहीं खातिर दै छै 400 रुपैआ खाता पर महीने महीने, जे बूढ़ बुजुर्ग सब जे छै जे अपन जीवन कटतै, ना कि अहाँ सबके बाटे ला देलक हँ। सब मारि करे रुपया छीनेला हमरा से, 400 रुपया बेशर्मा मिलल छला बा बुझक त। बेशर्मी कहीं के अहाँके दिमाग नहीं है। सब फिर चीज- ये लोग कैल हन लड़ेला ई लोग सब चीज हमरा चल पूरा पैसा चुरा भरि दिन के रील देला चलबैत रहै है। एगो बात कहै छै, देखियौ एगो बात हमरा सब चीज सिखेलकै। हे, हम सब कुछ बात अहाँके समाज ओ तऽ अहाँके मौगी जे जे कहलक कि बात के खून कऽ दिया, भाई के काटि दिया, हाँ, बस काटि तऽ दिया, काटि देतै मारि हमरा। दिया। काटि देतै, यौ, बौला दिमाग करै छै। नहीं है, रहिए बुद्धि बौला कहाँ कऽ। भ्रष्ट भऽ गेल हन? ई मनसा पगला सब गेलैया। चीज तोहर गड़बा छी, तू एना हमरा सिखेले। देखी तऽ हमर ना लगा देलकै अभी। हम नाम नहीं है। ए मौगिए के कारण घर में जे छै ने विवाद होइ छै, आ मौगिए के कारण घर में जे छै कटि मरि जाइ छै। आ अखन जे नहि एतियै तऽ अहाँ तऽ बुझाइ छै अहाँ ओकरा काटि दितियै आ कि अहाँ बापे के काटि दितियै कि ओकरे काटि के बुझेतै? दितियै? के बुझेतै? के कर के देतै? समझेतै? आँय? के ओहिसँ कर तऽ अपने देतै? घाटा आ में एकटा हाथ अहाँ काटि लिअ तऽ अपने कटतै, अपने कटतै। हँ। तऽ ई भए कटतै तऽ के कर जेतै? आँय? ओ तऽ अपने भऽ जाइ। अहाँके सोचबाक चाही, लागैया कि नया ताजा खून या तऽ केकरा चीर फाड़ि दिअ। आँय, केकरो बात के समझे नहि छै कि हमरा बात की कहि बुझलही? रहल है। बुझलियै। आँय? हँ। बुझलही तऽ आइ दिन के बाद एहन बात नहि होके अहाँ चाही बड़ घर में। छी आ अहाँ जे छै अगर जे अहाँ उड़बै तऽ घरमे दरार पड़ि जायत। आ अहूँके कहि रहल यऽ, बड़ आदमी जे कोनो बात समझाबी तऽ ओकरा बातके समझी, ना कि नहि उड़ी कि हमरा नया खून या केकरो से लड़ि कऽ जीत जायत। गलत बात छै ई। आ ई बुढ़वा से जे लड़ै छियै, ई बुढ़वा, ई बुढ़वा बूढ़मे कतऽ जेतै यौ? एगो रुपैआ जे अगर रखै छै, अगर मानै छै बेर बेगरता छै, कोनो चीजके जरूरी पड़त तखन जे कहबै बाबू हमरा जरूरी है ई चीज दिअ, तऽ ओ तऽ जरूर निकालि कऽ देतै। आँय, वही में जे 200 रुपया देबै कि बाबू धऽ देतौ अपने साथे, तऽ अहाँ सब के ने भविष्य के लिए होतियो आ के लड़ि रहल यऽ। आइ अपन कमाई से पेट नहि भरै तऽ 400 रुपया से कथी होय वाला है? आइ कथी होय वाला है? घर चलि जेतै एकरा। आ कहै नहि छै ई मौगी तऽ आर आर मौगी सनकि गेलै। हमरा अखनी कहै छै कुमार बेटा सास ने से लेने करल तऽ है। घर अपने आनल। आँय, एगो एगो औरत होइ छै जे घर के बसा लै छै, ई अपने से अपने घर के उजाड़ि रहलै। जा, कहू तऽ नहि जा बुढ़िया घर, है आ नहि जा। सास है, अकेले करतै धरतै, ई 3 गो के खियाबै में हर भरि दिन रील बनबै में बड़ नीक लागै छै। ये हम नहीं खाले इनका झगड़ा कला हाँ, हम झगड़ा जाती कलकै। नहीं खाली। हम मना लगबै छी हाय हाय सब चीज के हाय बहुते समझा जा जाओ अहे अखनो बुद्धि खुलल जे ना नहि करब तोहर तऽ एहन बनाउ। नहि करब आप मौगी के बात ठीक छै, करै जे नहि छी करब। आँय समझदारी से रहू आँय ई केकर छै बाप ई केकर छै भाय से तऽ दोसर के अपने छै तऽ जब बुझि रहली हन तैयो अहाँ लड़ि रहली हन यो एगो अगर धधकि रहलै तऽ एगो शान्त भऽ जाओ आँय आ दुनू जे धधकबै तऽ बवाल भऽ जायत अखन जे हम नहि एतौ तऽ कतऽ की से की भऽ जाय भैये जीते भैये जीते ताहि चलते कहै छी आपस में कखनो नहि लड़ी भाई भाई में नहीं लड़ी आ मौगी के बात से मौगी के बात से तऽ कखनो हम नहीं तऽ लड़ी मौगिए के बात से पगला गेल ए छै जो ना ये चलू ना जो ना भाग गेलै समझाइए। फैसला हम्म। जा। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै आय यौ सरकार बेटा पुतहु से कमाइ खटाइ है घर चलावे ताहिसँ बुझियौ पेट नहि ओकरा भरै है आ बूढ़ वृद्धा के जे बुढ़वा पिलसी मिलै है ताहि पर बुझियौ घट लगेने रहै है जे हमरा दिया तऽ हमरा दिया हमरा दिया तऽ हमरा दिया बुझियौ तऽ हूँ? यौ सरकार जब अहाँ जे कुछ पैसा कौड़ी अपना माय बापके नहि दऽ सकै छियै खिया नहि सकै छियै पिया नहि सकै छियै तऽ 400 रुपये सरकार जे मददके रूपमे दऽ रहल है ओहिपर किया टोप लगेने छियै अहाँ आँय की अधिकार है अहाँके ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन एहन गलती अपने सब नहि करब सरकार जे देही में ही खातिर 400 रुपया बुढ़ा पेंशन दऽ रहल छै ओहिपर अहाँके कोनो अधिकार नहि है बुझलहुँ।